रोज हमरा लेट भऽ जाइ है के पढ़ के जाइ छी तऽ हमर सहेली सबके तऽ सबके साइकिल छै तऽ साइकिल से अबै छै पढ़े साइकिल से पढ़ के जाइ छै तऽ ओ सब जल्दी चलि जाइ छै लेकिन हमरा पैदल पैरसँ चलऽमे दुखाइत रहै पैर हे भगवान हमरा कहिया साइकिल होते से नहीं जाए ताकि हमहूँ साइकिल से पढ़े जैती आ पढ़ के साइकिल से अबती तो हमहूँ जल्दी चलि जैती आ जल्दी चलि अबती कते मजा आबि साइकिल से साइकिल से जाए वाली बाते कुछ और छै बहुत दिया गए हाँ, हे भगवान देखाई देखाई नहीं है कि यहाँ के चोट लग गेल की गठिया में Sorry. चोट लग गेल हाथ में चोट लग गेल सॉरी देखू आना तानर छिया देख के ने गाड़ी चलावल होय हां अरे हम सीटी बजलिए लेकिन पता बजलियै। नहीं सीटी बजबे नहीं केले हमरा लगे सीटी खराब भ गेलै I am हमारा सॉरी सीटी के खराब हो जाए यहाँ के अगर हमर टांग हाथ टूट जेते तब हां तब की करती यहाँ अपन गाड़ी के पहले चेक कराओ तकर बाद रोड पर में चलब देखे उखे ने चश्मा लगल छै बड़का बाबू बन जाय छिया सुनू ना कुछ ज्यादा ले गेल की आँ लिया ई पकड़ू गने गए ज्यादा चोट लग गेल सुनू ना हे ए भगवान ये हटो सफाई नहीं धोइला चलू ना बगल में चौक छै कन ओते डॉक्टर से कन देखा दै छी चलू ना कोनो जरूरी नहीं छै अरे सुनू ना कहली इहे गांव के छियै अहाँ नहीं विदेश के छियै मूर्ख कहीं के नहीं तो विदेश के छियै अरे यहाँ गाँव टिनी टोल पर घर छै हमर अच्छा अच्छा टिन्ही टोल के छियै अहे के बगल के हमहूँ छी ई जे चौक अगला है ना उ चौक पर हम बाबू दुकान खोलने तो हम छी की करू हमर पीछे से जाओ अहाँ कहली पीछे चलू पीछे आवे हाँ एक तो ऊपर से चोट लगा देलो सुनू ना हम दर्दी जतावे आवे ये पीला फराक वाली की जाए हाँ कहली चलू ना हमरा साथे कतऽ जाऊ हम घर छोड़ दै छी और कतऽ कोनो जरूरी नहीं छै हाँ अखन लिफ्ट दो आ फिर बाद में हाय बाय करते करते फिर कतऽ से कतऽ चल जाओ कोनो जरूरी नहीं छै एहन एहन छोरा के बढ़िया जकाँ बुझै छियै बुझली ना अरे एहन कोनो बात नहीं चुप रहू जाओ चल ना हम छोड़ दै छी अहाँ बाइक अपन रास्ता जाओ हम अपन रास्ता अरे अहाँ के चोट लागल है रुकू ना ये भगवान के खातिर हमर पीछा करना है छोड़ू सरकार अहाँ अपन रास्ते जाओ हमरा अपन रास्ते जाय दिए ना अरे अहाँ के चोट लागल है चलू ना घर तक छोड़ दै छी हम कोनो जरूरी नहीं छै हम चल जेबै बुझली ना एते कमजोर नहीं छी के एकटा पैर में चोट लगल वएह के बहाने अहाँ के अपन घर तक लऽ जाओ हाँ ये भाग जाओ ये रुकू ना ये ना जे बात छै लड़की बड़ा सुंदर छै दैया के दैया ई धोछी के बेटी के कहलियै कि पढ़ाई लिखाई बंद कर घर में सबटा काम धंधा कर फिर भी ई धोछी के बेटी घर में काम छोड़ देला का अब पढ़नाई लिखनाई जरूरी है खाली आई आब आई आब घर में टांग हाथ तोड़ के हम बैठा देब आय हमरा गोड़ में दर्द चालू हो जाए घुटना से हमरा कोनो काम काज नहीं होइया आ तनी जान के ई साउथिन के बेटी हमरा पेरे कहले जान के आय एगो बुढ़वा है से कहाँ कत्ता है ओकरो था नहीं ओकरो था नहीं किया एते कांय कांय केने छी अहाँ आबि गेलो की भेलै की भेलै बहुते कुछ भऽ गेलै आँय? अरे अहाँ एको रति बेटी के नहि समझाबै बुझाबै छियै अरे हमरा घुटना में दर्द होइया आँय? अरे कम से कम ओकरा कहियो कि घर के काम धंधा करतै से नहि अरे बेटी के पढ़ा लिखा के कलेक्टर इंजीनियर बनेतै ना अरे हमरा सन के बहू है जे दुख बर्दाश्त करै है अगर दोसर मौगी जे रहतै रे त कहिया ने चानी पर घानी लड़के भागि वाह जेतै। ये ना भागि किया जेतै। केने रहै छी अहाँ आँय? एते किया कांय कांय केने रहै छी अहाँ हमेशा आँय? अरे बेटी डाटिए बेटी डाटी के दू अक्षर के ज्ञान दऽ दै दिया दै छियै तऽ और बढ़िया बात है ने ये आँय? पढ़ल लिखल रहतै सासुर जेतै सासुर में कोनो तरह के दिक्कत नहीं हेतै आँय? आ तब एते कांय कांय केने रहै छी उ पढ़ाई लिखाई बंद कऽ के अहाँ के घर के काम काज कऽ देत नहीं नहीं हम करबै हम बुढ़ारी में बर्तन मजबै घर अंगना बहरबै सबटा हम करबै आ बेटी के कहथिन कि कंडैली करता है कंडैली करता है हमरा घर में नहीं काम करता देखियौ अखन कुमारि बारि है कन तऽ अहाँके काम काज कऽ देत आँय अगर शादी विवाह भऽ जेतै तऽ तब के कर जायत काम काज आँय तब तऽ अहाँके अकेले करे पड़त तऽ शादियो बियाह करे ला अहाँ सोचे लगलिए ना सोचबै नहि आँय अखन जे हम गेल छलहुँ से अहाँके पता यऽ कतऽ गेल छलियै आँय लड़का देखै लए गेल छलियै दाइ लए की कहै छी लड़का सब तऽ पसन्द आबैया लेकिन लड़का वाला सब ततेक ततेक ने दान दहेज डिमांड करै है कर ओतेमे तऽ सक सकबे नहि करबै अरे जहाँ जाइ छी तहाँ 5 लाख 10 लाख रुपैआ मांग करै छै आँय कोइ खड़ा होइ नहि दैया कोइ एते देबै तकर बादे बेटीके विवाह हैत नहि तऽ नहि हैत आब की कऽ सकै छी ओ तऽ कहावत नहीं है घर पर खर नहीं है अब बेटी खातिर 5-10 लाख रुपया खर्चा करते हम तो केना ने होय देबै हमर बेटा कथी करते आय हमर राजकुमार जे बेटा है तकरा ला नहीं हम सोचबै अरे हमरो ना जन्मल बेटा या ओकरा ला ने हमरा भविष्य के बारे में सोचे के है कि आगे जाके हमर बेटा अच्छा बने आय अरे बेटा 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 केने छी आँय? आये हमर बेटी भऽ गेलै अहाँके बेटा भऽ गेल ई कतऽ से यहाँ दुनिया करे लगलू जखन जखन अरे ओ अरे साउथ जहिना के हमर बेटी है अहूँके बेटी बेटी भेल आँय? आ तब अहाँ दुनिया बड़ा काम करै छी अरे तू जहाँ केना से नहि करबै? जहाँ से हम अपना बेटी के विवाह शादी करबे करबै चाहे जमीन जथा किया नहि बेच के हम अपना बेटी के बियाह करू लेकिन करबै हम कते दिन अपना बेटी के घर पर बैसा के रखबै आँय? बात करैया हमरा ना रहू पैसा ई बुढ़वा जमीन जत्था बेच के बेटी के बियाह करते ना लेकिन बुढ़ौरा एक बात तो सुन ले हम कखन तो नहीं होय देबो जमीन जत्था तो हम बेचे नहीं देबो तोरा तू कितने जोर लगा लेना तू जोर लगा ले ओ गिने तो तोरा तो एक दिन हेतौ तो काटिए देबो हम काटिए देबो बाबू गोर लागे छियै आ निके रहा दाइ निके रहा कते हमर तू आशीर्वाद लेबे बेटी आय कते लेबे आशीर्वाद बाबू जते आशीर्वाद तोहर रहते ना हमरा ऊपर ओते बढ़िया जी का पढ़ाई लिखाई करबै हम हाँ हाँ पढ़ाई लिखाई तऽ करबे करब आब तोरा की कहिया दाइ हम तऽ लाज लागैया ए, कहलिया कि पढ़ि के आबि गेल हँ हाँ आ बढ़िया जा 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 लक्ष्मी आर से मुँह नहि लगैहा तू कतऽ गेल तू बुढ़वा चलि गेलै तऽ ई कुलक्षणिया हमरा कटि गेलै ना चल कथी माया दाय कहै छै कथी माय अरे तोर कितना दिन समझलियो कितना दिन समझलियो माय हाथ दुखाइ तू घर के सबटा काम धंधा पर ध्यान दे तू कथी कथी करी पढ़ लिख के मेरे हाथ दुखाइ है हो दिखाई हो त तोरा तोड़ देबो तोड़ देबो तोड़ देबो कई बात तोर न कहे तोरा हम कहै छौ ना कि तू पढ़नाइ लिखनाइ बंद करबी और तू जते घर में काम धंधा होई हा सबटा तू करबी तोरा बात एक मरते समझा दे छौ तो तू समझे नहीं छी अपना मन के मौजी आय अरे तोरा बुझबा के चाही कि हमर माय के घुटना में जोड़ में दर्द होई हा आय हम कोना कोना के घर में काम धंधा करै छी से तो हम ही जानै छी आय जकरा जुआन बेटी रहतै से अपने बुढ़िया मौगी काम करते घर में आय हम तो अपने मरै छी कुआथे कुआथे मरै छी दे लेके दिन रात आ तोरा पढ़नाइ लिखनाइ पर ध्यान आय अरे बेटी डाटी किया रहै है ई घर में समट के काम धंधा कैलक खाना पीना बनैलक आय आ तब ई पढ़नाइ लिखनाइ पर एनी टाइम चुपचाप से कान खोल के सुन ले जते घर में काम धंधा हो सबटा कऽ के रख हम आबै छी घुटना के दर्द के दवाई लऽ के जा रहल छी कुलक्षणी कहीं के हे भगवान केहन हमर माय भऽ गेलै से नहि जाय हमर अपन माय तऽ चलि गेलै हमरा छोड़ि कऽ चलि गेलै आ हमरा पता नहि किया दुनियामे छोड़ि कऽ चलि गेल आँय कते दुख दर्द दै हँ कनिको मायवला बर्ताव करबे नहि करै हम सोचै छी मायके प्रेम मिलत प्रेम मिलत लेकिन ना हर दिन सौतेलीपन के अथी देखाइए दै साँझ पड़ि गेलै खाना पीना बना दै छियै खाना पीना बना दै छियै पहिले ओने छलै छोड़ि देबै ओने करा ओकरा मैच के लाबऽ पड़तै ए ओए हेलो हाँ हाँ एम्हर आउ ना हाँ गिदा गिदा ये हमरा घर के छप्पर पर कहाँ से आबि गेलै बाद में सवाल जवाब करो पहले एम्हर आउ ना आबै छी आय एता नहीं तो कतो आय अरे सब चीज हम देख लेलहुँ आ सब कुछ सुनो लेलहुँ अहाँ कखन एलियै तऽ अहाँके पीछे पीछे जखनी अहाँ एलियै ने अहाँके पीछे पीछे हम चलि एलहुँ अरे हमर पीछे अहाँ किया एलहुँ अहाँके लिए मोभ लऽ के एलहुँ हँ हे भगवान कथी लगैलियै हँ मोभ हमरा नहि चाही हमर दर्द खत्म भऽ गेल दर्द केना खत्म भऽ जेतै अहाँके दर्द न खत्म भऽ गेल लेकिन हमर दर्द शुरू भऽ गेलै हे सरकार किया एलहुँ हमरा ओतऽ अगर हमर मम्मी पापा देखतै तऽ फिर की होतै नहीं देख सके है ना ऐसे चल जाओ हाथ ऐसा हाथ जोड़े छै अहाँके सामने अगर कोई देखतै तऽ की कहतै चल जाओ अरे कोई नहीं देखते चल जाओ गोर लागै छै अहाँके अहाँके सामने हाथ जोड़े छै चल जाओ तऽ सब एते आसानी से हम जाए वाला नहीं छी एक बात पता हमर पीछे किया कहि रहल छी अहाँ? एहि दुआरे कि अहाँ हमरा बहुत पसन्द छी और पहिली नजर में अहाँ से हमरा प्यार भऽ गेलै। देखियौ, ई सब बात हमरा नहि नीक लागल, ताहि दुआरे चलि जाउ एतऽसँ, हमरा घरसँ चलि जाउ। अरे हम सबटा बात बुझै छी, अहूँके हमरा से प्यार है, लेकिन इहे कि अहाँ कहि नहि पाबै छी, अहाँ शरमाइ छी। एहन कोनो बात नहि छै, हमरा केकरो से प्यार वार नहि है और झूठ नहि नहि कहियो बाजू। होते। झूठ नहीं बाजू, खाओ तो हमर कसम कि अहाँ के हमरा से प्यार नहीं है। अरे हम कसम किया खा, चल जाओ ना। ना। जाओ एतऽ से। ना। हम चल जाइ छी तऽ। चलि जेबै तऽ हम एतऽ से कूदि जायब। अरे टांग टूट जेत। कोई बात नहीं, अहाँ इलाज करा देबै ना। अहाँके की चाही? किया हमर पीछा करै छी? किया परेशान करै छी एते? अहाँ के दिल चाही। निकाल के दऽ दू? हाँ, चाकू तऽ छीड़ दिया। अरे उ नहीं चाही, अहाँ के प्यार चाही। जाओ ना तऽ सब। ना। हम केकरो से प्यार वार नहीं करै छी ना हम कहियो करबै। अच्छा। ताहि दुआरे जाओ, नीचे उतरो आ निकलो ओतऽ से, जाओ अपना घर। केहन छै केहन दोस्त तऽ कतऽ धोखा लगलै, कतऽ से पीछा करते करते घर तक आबि गेलै। हे भगवान, एहने होइ कि कहियो जाके घर में घुसि जाए आ कहतै कि हम अहाँके पति देव छी। हाँ, मरी आयल। हाँ, नहि ताहि दुआरे, एहि दुआरे हम लड़का सबसँ मतलब बातचीत नहि करै छी, इएह सब दुआरे। आँय, केहन छी अहाँ? जा यौ, कहाँ गेली? जाओ, बुझो ई कहाँ चलि गेलै? हँ, अजीब लड़का छै, कखन तो सामने अबै छै, कखन तो कहीं गायब हो जाइ छै, पता नहि कहाँ चलि गेलै। जब तक सिगरेट नहि पियै छी कोनो काममे हमरा मोन नहि लागैए, पढ़ैयो लिखैमे मोन नहि लागैए, आ सिगरेट पी लै छी आ तब हर चीजमे कनि हमरा मोन लागै छै। आ पहिले सिगरेट पी लै छी आ प्रेम से गाजो एकदम जाके आ ढीक लेबै एकदम मोहार पर जाके। अरे झूना लाल चारे, ई सरवा कहाँ चल गेल कोनो पता नहीं चलैया। रे झूना, अरे तोरी बहिन, या देखा देखा कै सरवा के आय अतः त बुझक बैस के सिगरेट पी रहल छै आ हम सोचलियै गेल हेतै पढ़ै ले आय, आ एतऽ देखा रे मारे तो मारे तोरा हम तोरे पर तोहर ले कुदै हो तोहर ले तोरे पर। हमर बेटा नाम कमायत पढ़ि लिख के, हमरा नहि बुझाइया ये बेटा से पोता है। एकरा भेजै छी पढ़ाई लिखाई ले से पढ़ाई लिखाई बंद कऽ के आ सोझे गाछी वृक्षी में आबि के ई सिगरेट गांजा धुकैया। हाँ, मारि देबो। पीबै ले तब तक मन नहि लागै छै। मन नहि लागै छौ? हाँ, सरवा हो मटकी में अहाँ से तोरा पर बड़ कुदैया, बड़ कुदैया। बेटा हमर नाम कमेते, बेटा हमर नाम कमेते, यहाँ नाम कमेते। चल चल आइ घर पर, घर पर चल, तकर बाद आइ बान्हि के पटबो। भागबे कतौ? चल चल तू भागला कतौ? आइ कान के तोड़ि देबौ आइ घर पर बान्हि के। नहि पकड़ा देबो, देख गारि पाड़ि देबो। तू हमरा तू गारि पड़बे? देखने जाइ छियौ, नहि तऽ उठा उठा पटकबो तऽ बुझि। हमरा हमरा उठा उठा पटकबा रे? मारे मारे सोझे थोपरा देबो अखन तऽ, मुँह फुला देबो, मुँह फुला देबो। चल तू आ, चल घर पर पहिले चल, तकर बाद हम तोरा बतबै छी। चल। आइ के बुझै छी रौ सिगरेट गांजा धुकबा? कहाँ है के हे भगवान, कतऽ हम अयली? कहाँ छी? अरे वाह, अहाँ तऽ हमरा डेराइए देली। अरे अतऽ छी अहाँ? तऽ कतऽ रहबै? की बात, की हमरा घर के पिछवाड़े बजली? हाँ आय। अरे अहाँ से मिले खातिर बजेलहुँ हन। हमरा से मिले खातिर? लेकिन ई रात का, रात के मिलना ठीक बात नहीं छे। अगर कोई अगल बगल के देख लेते तो की कहता है? अरे प्यार करे वाला के लेल ने राति रहै छै, ने दिन रहै छै, ने दुपहर रहै छै, बस जखनी मन करे तखनी लोक मिल लै छै। पर ई कथी अहाँ कहि रहल छी, हमरा कुछो समझ में नहीं आबै छै। परवर छोड़ू, एकटा बात पूछै छी अहाँ से। की? अहाँके घरमे किया झगड़ा लड़ाइ होइत रहै है? की बात छै? ओ बात ई छै कि हम जहिया छोटे रहिए ना, हाँ, तहिया हमर अपन मम्मी गुजरि गेलखिन। अच्छा। और हमरा परवरिश दुआरे हमर बाबू दोसर शादी कऽ कऽ एहि मम्मीके घरमे लेलखिन, लेकिन ई मम्मी हमर बुझबे करै छियै, देखबे करै छियै चालि व्यवहार, हमरा पसन्द नहि करै छै। नहि चाहै छै कि हम पढ़िए लिखिए आगे बढ़िए। सब दिन कहैत रहै छै कि तू घरेके काम काज करैत रहै छौ। एगो छोट भाय छै वही मम्मीके बेटा, ओकरा चाहै छै केना के की करू, कते पढ़ाबू लिखाबू, लेकिन ओ हमर भाय जे है ना नानी टाके छै, गांजा सिगरेट सब पियैत रहै छै। बुझियौ सही सब तऽ लोग बुझबे करै छै ना। लोक सब सही कहै छै कि सौतेली माय सौतेलिए होइ छै ने, अपन मायके दर्जा कहियो नहि दऽ सकै। अगर अपन माय रहतै तऽ आइ हमर इएह दिन नहि रहितै। खैर छोड़ू, ओ सब बात खतम करू। किया? लेकिन हम अहाँके जे है ने अपनोसँ ज्यादा चाहब, अपनोसँ ज्यादा प्यार करब। नहि, झूठ बात। सच फिर कहै बादमे छी। अहूँ जाके फेर एहने करबै तब? अखनी अरे दूर छी तऽ प्यार जताबै छी, और की पता अगर शादी कऽ के घर लऽ जेबै फेर अहूँ मारब पीटब, दुख देब तब? अरे एहन कोनो बात नहि छै, अहाँ से प्यार करै छी, सच्चा प्यार करै छी, अहाँके लेल कुछ भी करैके लेल तैयार छी। हमरा खातिर कुछ भी करैके लेल तैयार हँ, छियै? अहाँ पक्का? कहबै तऽ हम अभी जानो दऽ देब। अरे ना, हमरा अहाँके जान नहि चाही, कियाकि अहाँके साथे ना पूरा जिंदगी बिताबैके छै। की कहै छियै आँय? ओनाहितो अहाँसँ जे नहि मिलैत रहै छी ने, अहाँके नहि देखैत रहै छी तऽ हमरो नहि नीक लागैत रहैए। अरे उहे हाल हमरो है, अहाँके बिना हमरो एको रत्ती नहि मोन लागैत रहे। ताहि दुआरे नींद चैन भूख प्यास सब कुछ जेना बुझाय खत्म भऽ गेलै। पढ़ाइ कोचिंग पर कहाँ आयल छलियै तऽ? आइ नहि एलियै, कने बाबू भेज देलकै बाजार। अच्छा। ताहि दुआरे नहि आ पेलियै। जबकि कहै छी अहाँ खुद से ज्यादा प्रेम भी करै छी। हाँ, हम मिलहु नहि आयल छलहुँ हन। अच्छा कोई बात नहीं, तब ने राति में चलि एलियै मिले लए की? दिन के कोटा राति ने पूरा कर देलियै मिल कऽ। तऽ कहलहुँ कि की? आब देर भेल जाइ है, चल जाउ की घर? हाँ। अच्छा ठीक छै, जाउ, हम तऽ केनियो दने चलि जेबै, अहाँ लड़की छी कर, अहाँ चलि जाउ, निकलि बहुते जाउ। डर होइ छै ने, बेटी छियै, फेर लोक सब देखतै हँ तऽ कहतै नाक कान कटाबै है के चुनन ललवा के बेटी। हम नहि चाहै छियै कि हमरा ओहिसँ हमर बाप के नाम पे दाग लगे। अरे नहि ठीक छै, लगतै, अहाँ किया चलै छी। घबराइ छी? ठीक छै, जाउ। बाय। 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 ओ तऽ ई धोछीके आब प्रेमो कहानी चलै छै। एते दिन हम सोचै छलियै कि ई धोछी अंडेमे छै, लेकिन आब तऽ ई धोछी अंडो देवे वाली भऽ गेलै ना। गे धोछी, जै छौड़ा पर तू कूदि रहल छी ना, उ छौड़ा तोरा कखन तक काम नहि एतौ। आब तऽ तू हमरा काममे आरो आसान कऽ देली। जेहे छौड़ा तोरा चाहैयो ना, ओहे छौड़ाके हम मोहरा बनेबो आ तेकर बाद एकरे कहिके आ तोरा चित करवा देबै। चल साला चल, चल। ई देखी देखी दीदी है, देखै छी पढ़ाई है ना, आ तोरा सरवा पढ़ाई पढ़ाई। तू तऽ बाजबे नहि कर, तोरे चस्कायल होई करिकबा। आ जे चस्केने छी ते ने ई गांजा सिगरेट धोखा में लागल रहै छौ भरो दिन, आ पढ़ाई लिखाई सब सारा चौपट कऽ देलकौ। पढ़ाई लिखाई नहि करै छौ, ये गांजा सिगरेट पियत पियत देख मुँह के मुँह के मार दिया, मार दिया। कारी भऽ गेलै। एगो एकलौता बेटा है, एको रत्ती शरम लिहाज नहि होय कि केना केना के हम ई बेटा के रखै छियै, पोसै छी, पालै छी। हाँ, एकलौता बेटा हो, बड़ा कहै छी हमर वंश के बारिश या एगो। आँय, ई बारिश की रहतो ई सरवा तो है कलकबा नहि तऽ मन तऽ हैया हुराइट के मारि दिए या। अरे करिकबो है ना तऽ हमरा लेल सोना के लड्डू है, एक दिन एहे हीरा देतै, हीरा। हाँ, बड़का हीरा देतौ गे, एक दिन तोरा बेच के खा जेतौ गे। गे हमरा बेटी दऽ कहै छी कि ई की करतै पढ़ि लिख के, ई की करतै जे पढ़ै लिखै वाला है। पढ़ि लिख के की करतै? अभियो कहै छियै ई सासुर के बेटी पढ़ि लिख के इंजीनियर कलेक्टर नहि बनतै। अरे केतना पढ़तै लिखतै तऽ सासुर में जाके चूल्हा में लकड़िए घोसेतै, समझलियै कि चुप नहि? चुप, आ तोरा बेटा हमरा बेटा के मार मार देलक, हमरा बेटा के बाबू। जे पढ़ाई लिखे वाली बेटी या तकरा या के पढ़ाई लिखाई बंद करबाबैया। आ जे सरवा गांजा सिगरेट पियैया ओकरा एकदम चस्के नहि या, सिक्का पर चढ़ेने या मुर्गी सिक्का पर। आँय, ओकरा नहि कहतै पढ़ै लिखै लए, दीदी पढ़ै छलै अखन एकरा साथे बैठ के पढ़िते आँय? आ से नहि पढ़ैया ई कनिकबा। अरे नहियो पढ़तै लिखतै ना तऽ हमर बेटा नवाब बनतै नवाब आ हमर नाम रोशन करतै की बुझलियै अहाँ हाँ हाँ चस्का मौगी चस्का हमरा तोरा आर से कोनो लेना देना हेबे नहि या हमरा आँय? एकेटा हमरा तऽ हठो गाड़ी चिंता रहैया बेटी लैके बेटीके चाहै छी सबेर सकाल बियाह शादी कऽ कऽ फ्री भऽ जायब हमहूँ आजाद भऽ जायब अपन तब हमरा कोनो टेंशने नहि आ ओहो एक बात कान खोलि के सुनि दे विशंभर बाबू से बात केलिए हन रोड साइड में का जे सतकठवा खेत छै ओ खेत हम बेच के अपन बेटी के विवाह कर करबो। रोड कात में जे जमीन है से बेचते बुढ़वा हाँ काल्हि खुना हम चलि जेबै घटक लड़का वाला लग ओकरा 5 लाख रुपैआ थमा के अपन चलि एबै। हम चलै छौ, हम हाथ पैर धो के आबै छौ, खाना पीना लगा के। ओ तब बुढ़वा रोड कात के जमीन बेच के आ 5 लाख रुपया कुटुम के देते ना। ऐसे पहले बुढ़वा जमीन बेचे हमरे कोनो न कोनो खेल रचे पड़ते। बौआ, पता रहै छै कतऽ जाइ छै ये? कोई हमरा पते नहि चलै कखन आबै छै कखन जाइ छै। की बात है आँय? भौजी, नहि कोनो बात छै, बस एनाहिते। एनाहिते बजे बोलबै कि नहि? बड़ा मुस्की मारै छी, की बात है? भौजी, एकटा काम में लागल छी। अरे, कोन काम है जे भौजी के नहि बता सकलियै ये? भौजी, जब तक वो काम हमर पूरा नहीं हेतै ना तब तक ई बात नहीं बताओ, एहि दुआरे कि हमर काम अभी अधूरा है। अरे, अधूरा रहे चाहे पूरा रहे, बतेबै तब ने हम अहाँके मदद करबै। बौआ, इने इने। देखियो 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 देखियो, एते जिद नहीं करू ना। नहि, आइ तऽ हम अपना देवर जी के दिल के बात सुनिए के रहबै। अच्छा, तऽ अहाँ जाने ला चाहै छी हाँ। कि अहाँ के देवर कोन काम में लागल है? हाँ। आ किया एते बिजी रहै है? हाँ, बता दिया। हम एकटा लड़की से प्यार करै छियै। एगो लड़की से प्यार करै छियै? हाँ। अरे, ओ कोन खुश नसीब है जे अहाँ से प्यार करै छै? देखियौ, ओ छै कन फोफी। फोफी? हाँ। मतलब? अरे, चूना लाल के बेटी। चूना लाल के बेटी फोफी? हाँ। ये बौआ, ये ओकर तऽ सतवा माय बड़ा दासा करै छै, खाय पिए नहि दै छै नीक से। बाप रे, गारि जे दैत रहै है हाइन वाला, मत पूछू, बेचारी के बड़ा दुख। अरे, उहे ओकर दुख तकलीफ दूर करे ला तऽ हम चाहै छियै जे ओकरा से शादी कऽ ली आ ओकरा हर खुशी दी, दुनिया के हर खुशी दी, ताकि ओकरा माय के कमी महसूस नहीं हेतै। ई बात अहाँ सही कहै छी, देखे सुने बहुते सुंदर से सीन हाँ। है, मगर हमरा डर लगे, ओकर माय तऽ हर शौकनी बड़ा रछछनी खराब है। अरे, ओकर टेंशन खत्म करू, शादी बियाह कऽ लेबै, बस टेंशन ओकर दूर भऽ जेतै। ओकरा से हम दिल से प्यार करै छी, दिल से चाहै छी। मन करे कहिया ओकरा से शादी कऽ ले तू, नहीं कऽ ले तू, से नहीं। ओही से हम कहै छी श्रीमान जी। छी आंगन में। गिदै गिदै। भौजी, हमरा बुझाइ कि एकरा हमरा बारे में पता तऽ नहीं चलि गेलै। हाँ, हमरो तऽ तेनाहिते बुझाइ, हमरा तऽ डरो लगैया। अरे, डराउ ना, डराउ ना। अरे, हमरा कुछ नहीं कहे के, अहाँ के किछ नहीं कहे के है। कहलहुँ अहाँ से हमरा कोनो काज या। हमरा से? हाँ, अहाँ से। कोन काज? देखू, कोई गलती भऽ गेलै हमरा देवर से तऽ क्षमा कर दियौ, किया तऽ हम एकरा समझा बुझा देबियै, आब आइ दिन से गलती नहि करतै। अरे, गलती वाला बाते नहीं छै। कहलो ना अहाँ के गलती माने के ये ना अहाँ के किछ माने के ये, किया कि अहाँ के बारे में हमरा सब चीज पता ये। हमरा बारे में अहाँ के सब चीज पता है? हाँ, अहाँ हमरा फोफी से प्यार करे छियै। हाँ। और ओकरा से शादियो करे ला चाहे छियै। हाँ। लेकिन हम नहीं चाहे छियै। हाँ, तऽ नहि करतै शादी, एहिमे कोन बात है? नहि करतै शादी में। भौजी, केहन बात कहै छी? हम ओकरा से प्यार करै छी। अरे, हुनकर माय कहै छै नहि तऽ नहि, अहाँके हम दोसर ठाम शादी करब, बहुते लड़की मिलतै अन्य को। अखन बात खत्म नहीं भेल। खत्म नहीं भेलै बात? नहीं। आब की बात छै? बात ई छै कि हमरा फोफी के अहाँ के मर्डर करे पड़त। मर्डर केना करतै? केहन बात बजै छी अहाँ? बजितो अहाँके कनिको शरम नहि लागै है? आँय, अहाँ माँ छियै कि कसाई छियै? एक माँ अपना बेटी के मर्डर कराबे ला एलै, सुपारी देला है लिए। हम चिन्हो नहि कऽ सकै छियै का। हम ओकरा से प्यार करै छियै, ओकरा हम दिल से चाहै छियै आ ओ हमरा पर भरोसा केने है, विश्वास केने छै। तऽ ठीक छै, हम जा रहल छी थाना में आ थाना में जाकर रिपोर्ट लिखा दै छी और सब बात कहबै कि ई हमरा बेटी के साथ बलात्कार केलकै। नहीं नहीं, रुकू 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 रुकू। नहीं नहीं, केहन बात अहाँ करे जा रहल छी? अगर एना करबै तऽ हमर कैरेक्टर खराब भऽ जेतै, हम कहीं के नहि रहबै। तऽ ठीक छै, हमर एगो शर्त यऽ। शर्त यऽ? हाँ। कोन शर्त? ई लिअ 1 लाख रुपया आ हमरा बेटी के मर्डर कर दिअ। 1 लाख? लेकिन एक बात, ई बात यह 3 गो के बीच में रहे के चाहिए, तेसर चौथा केकरो मालूम चलत तो फिर अहाँ उल्टा फंस जाए। ये मंगला बुआ, उ लड़की अहाँ से प्यार करे, अहाँ पर विश्वास करे, अहाँ ओइ लड़की के मार देबै, ई नीक काम करै छी अहाँ? आँ? भौजी, तऽ हम की करिए? अगर नहीं हम एकरा बेटी के मारबै तऽ ई हमरा फंसा देतै, हमरा जेल कऽ देतै। तैं तो ऐसे बढ़िया है कि 1 लाख रुपया हम लऽ लै छियै, अपना बेटी के मारि दै छियै। ये मंगला बुआ, अहाँ पागल हो गेलियै? जे लड़की अहाँ से प्यार करे, अहाँ पर विश्वास करे, ओइ लड़की के पैसा के लिए मर्डर कर देबै? दिमाग काम करे कि नहीं? भौजी, तऽ हम की करिए? हम की करिए? हमरा खुद नहीं समझ में आ रहल। अरे कोई आदमी प्यार करे ना तो विश्वास करे लड़का पर, अहाँ ओकरा लिए जान दे, जान लेवे वाला नहीं छै अहाँ, पागल इंसान नहीं त। भौजी, ई कलयुग छै आ कलयुग में इंसान पैसा के लिए कुछ भी करे के लिए तैयार छै। बात रहली पैसा के, तो 1 लाख के लिए मर्डर भी हम करे ला तैयार छी। आब धोछी के काम तमाम भऽ जेतै। हम्म। कहले मंगला, अते रात के हमरा किया बजेलो हत? किया घर से बाहर निकल के लौलो? अगर मम्मी पापा बुझ जेते तो फिर की कहता है? बुझ के कथी करते? हम अहाँ से शादी करे ला बजेलो हन। शादी? हाँ। अरे अभी कौन शादी होते? अभी हते ने विवाह, सब कुछ तैयार छे। सब कुछ तैयार छे? पंडित जी तैयार छे, मंडप तैयार छे, सब कुछ तैयार छे, बस पंडित? कमी अहाँ के छे। अरे की बज रहल छे? पागल तागल भगल हो कि अखन रात में अचानक बिना कोई प्लानिंग के शादी वाला होय छे किया? शादी हेते, सब कुछ हेते। अरे शादी ब्याह प्लानिंग भ के होय छे कि अचानक यूं ही कैसे? अरे प्यार मोहब्बत में कोई प्लानिंग नहीं होय छे। अहाँ हमरा से प्यार करै छे ना? हाँ। आँय? खुद से भी ज्यादा। हमरा पे विश्वास करै छे ना? हाँ। तो बस हमरा से शादी नहीं कर सकै छी? शादी कर सकै छी, लेकिन फिर भी अचानक ये अचानक कुछ नहीं छे, बस हम चाहे छी कि हमर अहाँ मम्मी पापा बुझते तो की कहते? अरे हमर बाबूजी के दिल में की बीतते है? देखो बाद में शादी करब, देखियो अहाँ हमरा घर आबि, हमर बाबूजी से बात करब, मम्मी से बात करब, ओकर बाद शादी कयल जेतै ना। अरे हम अहाँ से शादी करब। अहाँ के मम्मी पापा कहियो नहीं तैयार होते, एहि दुआरे कि अपना दुनू गोटे के प्यार के खिलाफ रहते। ऐसे पहले कि अहाँ के मम्मी पापा के ई सब बात पता चले, चलू दुनू आदमी भाई के शादी कऽ लै छी। भाई के? हाँ। हे भगवान, भाई के शादी वो अचानक रात में, कुछ तैयारी नहीं छियै। अरे में तैयारी के कोन बात छै, कुछ तैयारी करे के जरूरत नहीं छै। देखो ज्यादा सोचू विचारू नहीं, अब अपना सबके पास ज्यादा टाइम नहीं छै। चलू वहां पर डोली अहाँ के इंतजार कर रहल छै, बस अहाँ के दुल्हन बन के आ डोली में बैस जाय के छै। चलू। जो धोछी जो, ओतऽ तोहर डोली ना तोहर अर्थी इंतजार कर रहल छौ, अर्थी। भौजी, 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 ए भौजी, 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 हम ओकरा मारि देलियै, ओकरा मारि देलियै। हाँ। हे भगवान, ई हाथ से, चंद पैसा के लिए ई हाथ से ओकरा मारि देलियै, ई हाथ से ओकरा खून कऽ देलियै भौजी। ईटा से, ईटा से, पत्थर से ओकरा पूरा तोड़ि देलियै, पूरा तोड़ि देलियै, मारि देलियै भौजी। भौजी, भौजी, हम पकड़े पड़े ना, हमरा कोई कुछ नहीं करता। नहीं, हमरा कोई कुछ नहीं करता। अहाँ के कुछ नहीं होत। भौजी, भौजी, हमरा बचा ली, हमरा डर लगे। भौजी हमरा बचा ली, हमरा बचा ली, हमरा डर लगे, हमरा डर लगे। हम जे जाय नहीं चाहे छी। अहाँ केहन गलती कर देलियै, चंद पैसा के लिए ओहि लड़की के पढ़ा लेली जे अहाँ से जान से बेसी प्यार करे छल। हे भगवान। भौजी की करते की, हमरा पास कोनो रास्ता नहीं छले ना। देखलिए नौकर माय के तो धमकी हमरा देलके, कहलके नहीं मारबी तो तोरा नहीं तो जेल भऽ जेतै। ताहि दुआरे हम मजबूर भऽ गेलै भौजी, हमरा मारि देलियै भौजी, हम ओकरा मारि देलियै। ई हाथ से ईटा से थकुच थकुच के ओकरा मुँह के नक्शा चेंज कर देलियै। ई हाथ से मारि देलियै भौजी, ई हाथ से मारि देलियै। साहब जल्दी चलो, जल्दी चलो, यह लड़का के घोच हमरा बेटी के मार देला, बेटी के हमरा मार देला अग्नि भगवान। जल्दी आ, जल्दी आ, गिरफ्तार कर लिया, गिरफ्तार कर लिया एकरा सबके। अहाँ पुलिस के लऽ लिया। आइ के धोछी, तू की समझ, तोहर प्यार हमरा बेटी के मार देतो तो हम कुछ नहीं करबा। अरे कुछ नहीं, एकरा गिरफ्तार करबो। अरे अहाँ, हाँ, अहाँ पुलिस के लऽ के एलियै हँ? अरे हम नहीं तो के लेके आइते, हमरा बेटी के जे हम मार लिए त एते आसानी से अहाँ के छोड़ देब? ई अहाँ की बजै छी? ई अहाँ की बजै? कौन लेके आया पुलिस को? गार्जियन ये है, हैं? इसका बेटी को तुम मार दिया, कैसा आशिक है रे? प्यार मोहब्बत के जाल में फंसा के उसका तुम मर्डर कर दिया, हम्म? सर, हमरा हमरा फूल के बच्चा के हमरा मार देला। हमर देव ने मार के, ई खुद मारबल। ए, चुप रहो हरामजादी नहीं, कहीं के। इंस्पेक्टर साहब, ई धोछी झूठ बाजैया, हमरा जुआन बेटी के मार देला, मर्डर कर देला हमरा बेटी के। आप अस्थिर रहिए, हमरा अस्थिर बेटी रहिए। के मर्डर कर देला। ये मर्डर किया है तो उसका सजा देगा कानून। सर। चलो आप। सर, पहले बात हमर पूरा तो समझू, हमर बात समझे के अरे कोशिश की पूरा सुनता, ना के जाओ, ना के जाओ, सर, जान इंस्पेक्टर साहब। सर, हम कुछ नहीं करिए, हम नहीं, निर्दोष हमर छी, देव सर। नहीं मार के। हम निर्दोष छी, सर। कौन मारा है? ई ई या या धोछी ते करबल के, या धोछी करबल के ते। आइ, ये हम हमर मर्डर नाम वाला बात है। अब मैं तो धोछी तोर हम गोड़ हाय, हाय, पकड़ हाय, के चाह दो। अत्ते पर मर्डर कर दो, बोल। बोल के मर मरवाली, तू मरवाली, आ तोहर देव मरवल को। धोछी कही के। तुम अपने हाथ मत लो। देखो इंस्पेक्टर साहब सच बोल रहल छी। ई अपने क्या सच बोल रहे हो तुम? क्या सच बोल रही हो? इंस्पेक्टर, देखो इंस्पेक्टर अरे इंस्पेक्टर साहब, ई दुनू खेल खेल रहल हा, खेल खेल रहल हा, अपन बाजी हार रहल है। अरे बाजी। खेल धोछी, खेल। हकीकत बोलो त काट दबा के मार दो। बोल क्या मारवल के? बोल। तू मरवाली, तू। हाँ। हाँ। तू आल छली ना एक ओइ दिन हमरा घर 1 लाख रुपया लका जे लड़की के मार देबी त ठीक रहत ना त तोरा जेल क देबो। हाँ, इंस्पेक्टर साहब सही कह रहल है, ये क्या सही सुन कर रहे रहल हैं? है ये क्या भाभी। सुन रहे हैं? ई हमरा सुपारी देलक चल 1 लाख रुपया। हाँ, 1 लाख रुपया छोड़ कहलक दो नहीं देबी तो तोरा नहीं तो हम जेल फंसा देबो। हम कह देबो कि हमर बेटी साथे गलत काम केलकै। हाँ, इंस्पेक्टर साहब अब सच तभी बोलै हमरा छी। मर्डर करे पर मजबूर केलक, हम तखनो उ लड़की से प्यार करे छलियै। अरे छोटी हरामजादी कहीं की, इतना बड़ा शतरंज का जाल तुमने खेल दिया, हम्म? खुद मरवा के और खुद आए गिरफ्तार करवाने के लिए तुम, हैं? सही बात कहे है दरोगा बाबू, ये सब सही बात कहे है। हम वो पूरा गांव में बात बताल के सब लोग से पूछलो, तही में दोषी तो ही है जे अपने बेटी के अपने से मरवा दिल के। इस सबसे बड़का हत्यारा है। आप कौन हुए? इस सबसे बड़का कातिल है। ये हमरा बेटी के आपका पत्नी है क्या? हाँ। अरे बाप, की कहूँ दरोगा बाबू, अपना पत्नी नहीं है ये। की बताबू दरोगा बाबू, अपने के की बताबू। अरे हमर बेटी के इस सौतीली में या सौतेली में हमर अपन पत्नी जब छल पहिलुकी वाली, उ बेचारी मरल। एकरा से विवाह केलहुँ कि हमरा बेटी के देखभाल करत, पालन पोषण करत। ई तऽ तेहन दुश्मन ओकर निकलि गेलै, ई तऽ हमरा बेटी के मरबा देलक, हमरा बेटी के मरबा देलक। की करिए बुढ़बा तो सब भंडा खोल दरोगा बाबू, तो ये बात है, सबसे पहले ये सतीली माँ है इसलिए इसको दिल में दया नहीं आया है और अपने बेटी को मरवा दिया। नहीं नहीं इंस्पेक्टर साहब, ऐसा कोनो बात नहीं छै। अरे ई बुढ़बा त झूठ बाज रहल छै। झूठ कौन बोल रहा है, कौन सच बोल रहा है, वो जेल में तुमको पता लगेगा। चलो चलो, कानून का फैसला करेगा। दरोगा बाबू, ल जाओ, चलो। ल जाओ, बाबू, एकरा फांसी के सजा दे दे, फांसी के। बेटी जे हो हमर एगो जिए के सहारा छै, ओकरो मरबा देलक, ओकरो मरबा देलक। अब तऽ कतौ भऽ के नहि रहल। कोन दुर्मतिया लागल छै एकरा से हम दूसरा बियाह केलहुँ। हम जे जानतियै कि एहन डाकनी निकला तऽ एकरा से हम बियाहे नहि करितहुँ। ई तऽ हमरे बेटी के जान लऽ लेलक। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै केहन जमाना आबि गेलै। के केकरा पर विश्वास करतै, के केकरा पर भरोसा करतै? अरे अपन आदमी भऽ के अपने आदमी के मारि दै छै। अयो सरकार, एना जे होइत रहतै तऽ केना लोक लोक पर विश्वास करतै यौ? देखलियै केहन केना केलकै हमरा बेटी के साथे। अपन सौतेली माय भऽ के अपने बेटी के जान लऽ लेलकै। ताहि दुआरे जे अपने सबके कहै छी, जेहन गलती ई सब केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब।